छोटू साउंड बहेरी के यूट्यूब चैनल में अपने सबक स्वागत अछि। एहि चैनल के लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब करू और घंटी के निशान सेहो दबाउ। चढ़ा पर जाथिन, दूरे दरवाजे जाथिन, आ हे बात के फटकने घुरथिन जे हौ बाबू, साइकिल पर चढ़लहुँ, मोटरसाइकिलो पर चढ़लहुँ, आ छौड़ा सब चारि चक्का पर चढ़ा के चढ़ा देलक, लेकिन हवाई जहाज पर कहियो नहि चढ़लहुँ। जे होइए सिहंता लागल यऽ जे हवाई जहाज पर जे चढ़तहुँ छल, ओ हमर सबटा सिहंता शौक पूरा भऽ जेते रहे। गाम के लड़का सब मीटिंग केलकै जे हो बाबू, अपना गाँव में एकटा बड़ बुजुर्ग लोग छथिन भोथा काका, तऽ से नहि तऽ हिनका हवाई जहाज पर चढ़ऽ के शौक छनि, तऽ हिनका हवाई जहाज पर चढ़ायल जाय। तऽ चढ़तै केना? पहिले जमाना में पाइ कौड़ी के बड़ा दिक्कत। गाम में चंदा कयल गेलै, एक रुपया कोई 2 रुपया, हाँ अहिना कऽ के चंदा उसलायल गेलै। भोथा काका के पटना से हवाई जहाज के टिकट खरीदा के चलि एलै। एकटा मंगला छोड़ा रहे, गांव के लड़का सब कहलकै रे मंगला, भोथा काका के जो पटना हवाई अड्डा पहुंचा दिहन। मंगला छोड़ा लेने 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 भोथा काका के पटना हवाई अड्डा पहुंचा देलकै। भोथा काका हवाइयो जहाज पर चढ़ि गेलै। जे भोथा काका हवाई जहाज पर चढ़लै आ प्लेन जे उड़लै तऽ भोथा काका के जे रौबै रौबै बड़ नीक लागै छै रौ। भोथा काका के मोन गदगद भऽ गेलै। ठीक 5 मिनट के बाद में भोथा काका के वह हवाई जहाज पर 5 मिनट में भोथा काका के पैखाना लागि जाइ छै। पैखाना जे लागलै तऽ भोथा काका कछमछ करे, कछमछ जे करे तऽ बगल के लोग पड़ोसिया हुनका पूछथिन, सीट वाला बगल के सीट वाला सब जे हाँ की भेल यौ? तऽ नहि नहि कुछो नहि, नहि कुछ भेल यऽ। भोथा काका कहुना के बर्दाश्त के नहीं है, शुक्रिया के भेलै जे आब नहीं बर्दाश्त हैत तऽ फेर कछमछ करथिन भोथा काका। फेर पूछै छथिन जे सरकार की भेलै? तऽ नहि नहि कुछो नहि हो बाबू, हैत कि हमरा बड्ड जोर से पैखाना लागल है, पैखाना रूम सब नहि छै यहाँ पर। कहलकै हवाई जहाज में सबटा व्यवस्था छै, चलि नहि जाउ, नहि घुसि जाउ। हुनका देखा दै छथिन भोथा काका जे पैखाना रूम में घुसलखिन ये तऽ ओहिमे देखै छै अंग्रेजी सिस्टम। सब दिन लोटा में जाय वाला लोग भोथा काका ओहिमे अंग्रेजी सिस्टम देखै छथिन, कहै छथिन रौबै कई दिन करबै केने करो, हुनका समझ से बाहर। आ एने सिपाही जोर केने भोथा काका के कन्हा पर एकटा गमछा रहे, फटसन केलखिन जे भेलै जे आब नहि बर्दाश्त हैत तऽ दुए फटे में भऽ जायत, तऽ भोथा काका लपसन गमछा बिछा दै छै आ भोथा काका गमछे में कऽ दै छै, गमछा में कऽ के आ मटरी बान्हि के आ भोथा काका नाहू नाहू आराम आराम सँ अबै छथिन आ सीट पर भोथा काका वएह सामान के लेने आराम से आबि के ओहि सीट पर राखि दै छै, तऽ ओहिमे से सेंट निकले, सेंट जे निकले तो बगल के लोग पूछे इसमें क्या है? तो भोथा काका कहते हैं इसमें जवानी सेंट है। जवानी सेंट है? हाँ। इसमें क्या है? इसमें जवानी सेंट है। तो जवानी सेंट है? हाँ। ठीक 5 मिनट के बाद हवाई जहाज में अनाउंसमेंट है, यात्रीगण कृपया ध्यान दें, इस हवाई जहाज में एक आतंकवादी 1 किलो सोना लेकर के चढ़ गया है। अगला हवाई अड्डा लखनऊ आएगी तो वहां से सभी से नम्र निवेदन किया जा रहा है कि अपना अपना सामान छोड़ करके नीचे उतरना है, सभी का सामान चेक होगा। हो बाबू अइले हवाई अड्डा लखनऊ, भोथा काका सब यात्रीगण से ओहि पर से उतरे छै अपन अपन सामान छोड़ के। भोथा काका कहै छै रौबो हम अपन सामान किया छोड़ो, हम अपन सामान अपन लेने जाइ छी, उम्हरे फंसा देबै। भोथा काका वएह जवानी सेंट जर में लेने एकदम से आबि रहल ये, सीढ़ी सीढ़ी से क्रॉस करे छै आ कि 4 गो पुलिस वाला देखे छै भोथा काका गो, यही आतंकवादी है, हाथ में सोना लेकर के आ रहा है, यही है आतंकवादी। 4 गो पुलिस वाला भोथा काका के चारू तरफ से धइलक आ टॉर्चर रूम में लए गेल आ भोथा काका के धुलाई करे के शुरू कऽ देलक। भोथा काका कहै छथिन, हो बाबू, हमरा तू सब कैले मारै छ? कहलकै, तुमने सोना कहाँ चुराया है, बोलो? सोना चुराया है? कहलकै, सरकार, हम सोना तोना नहीं चोरेलहुँ हन। कहलकै, नहीं, कहाँ चुराया है सो बताओ। कहलकै, सरकार, सोना तोना हम नहीं चोरेलहुँ हन। एक्सेप्टे नहीं करै छथिन भोथा काका। तऽ एगो पुलिस वाला दोसर पुलिस वाला से कहै छै जे इसको वजन करो। तो ओकरा वजन करै छै तऽ ओ 800 ग्राम, 800 ग्राम जे होइ छै, तऽ पुलिस वाला पूछे छै, 200 ग्राम कहाँ दिया? 200 ग्राम कहाँ दिया? कहलकै, सरकार, हे बड प्रयास के लिए तऽ हेतबे भेलै आ 200 ग्राम कतऽ गेलै से हमरा नहीं मालूम है। कहलकै, नहीं, कहीं छुरा छुपा के रखा है, बताओ कहाँ दिया, नहीं तो फिर पनिशमेंट, फिर दंड मिलेगा। सरकार, हे बड कोशिश के लिए, बड कोशिश के लिए तो हेतबे भेलै। तऽ कहै छै, रे, इसको खोलो तो, खोलो इसको। जे पुलिस वाला खोले छै, राम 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 राम। भोता काका कहै छै, सरकार, एहिसँ आगे हम नहि जायब, हमरा केहुना घर पहुंचा दिया। हुनका एगो 4 चक्का कऽ दै छथिन, भोता काका के लेने लेने घर पहुंचा दै छथिन। गाम के युवा लड़का सब पूछे छथिन जे काका, केहन हवा यात्रा रहलै? कहलकै, बाउ, नाम नहि ले। तऽ से किया? तऽ आब हम कहियो हवाई जहाज पर नहि चढ़ब। तऽ से किया काका? तऽ हो बाबू, जहिया हमरा 1 किलो हगऽ के क्षमता है, तहिये हम हवाई जहाज पर चढ़ब। एक बार कनि ताली दियौ ने। आओ।